नहि नीक लगैया। आ ई जत मौसी गाम तोरे जे कनै छै जे नहि हमरा बहिन से बनत, नहि हमरा दियादनी से बनत, नहि ककरो गाँव से घर में बनत। गाँव घर में ठीक छै तोरा ने? घूमै ले नहि ने भेलौ हन? गाँव तऽ जबही घर ने तू घूमै ले घूमै नहि ले छै। कहलहुँ तऽ जे तोरे जे कनै छै मन थोड़ा जे अंगने टोले टोले जा कऽ न। हैब हैब सुनाब। ओहिके बाद जे छै मार्केट जेबै, खाद वाद लऽ कऽ आबि जेबै। अरे की भऽ गेलै? जाके ए, चाची, आगि लगा से। चाची, ए। तोरा के की कहै छी बौआ की कथी भऽ गेल? हमरा से एना केना करै छी अहाँ? दुखे के हमर दिन तऽ दूरबीन अछि बुझलियै हँ, जै बड़ दिन दिन से ई हमरा दूरबीन। घर मे एलै तै दिन से हमरा घर मे वज्र गिर पड़लै जेहन बेटा के बियाह नहि होइ छलै ई तऽ तखन वज्र से गिर बड़ा पड़लै सुनै छियै अखन कथी भऽ बड़ गेल? बेकार की भऽ भऽ गेल गेलियै से? एगो चीज कहू बौआ हमरा अहूँके माँ छथि बहिन छथि सब छथि से माँ पहिले छथि, कहू बहिन छथि, हैं? हमरा सनक सुनू, साउस नहि ने भगवान चंदू देने ने छै। से कहि दै छी आ ई की करे है उठि कऽ पड़ै छै आ मौसी गाम चलि विदा भऽ जाइ छै बौआ 8-8 दिन पर मौसी गाम जाइ छै एकरा मौसी सब दिन 2-2 दिन पर बीमार भऽ जाइ छै एकरा मौसी के केओ नहि छै एकटा इएह टा देखभाल करे वाला छै देखू चाची बुझलियै? नहि बजबाक चाही फेर आँय? बाजब तऽ फेर अहाँ हमरा मारब अहाँके किया अहाँके घर के देख मारब? देख कऽ पूरा गाँव जे छै ने हैया सुन बिगड़ि गेलै सुनियौ हेलो, पहिले। अहाँ घर में नहीं, अहाँ के घर वाली। सुनियौ, अहाँ के हाँ। घर अहाँ के मैं जान दोसर के कहै छियै से। हमहूँ तऽ कहै छी की बिगड़ि गेलै? हमहूँ कहै छी अहाँ की सबके बिगड़ि देख कऽ जे छै ने गेलै? हमर मौगी माय बाप सब बिगड़ि गेलै बिगड़ि जाय। बुझलियै ने अच्छा ना। हँ पहिले तऽ कहियो बाप अहाँके बाप बिगाड़ि बाप देत बाप आ बाप घर वाला सबके बिगाड़ि देत घरवला ज्यादा सबके अहाँ सब पनपनाउ नहि अपना घर वाला लग पनपनेबै जीता के लाइन देत खसार दियौ बुझलियै? हमर बेटा के चुतरा बना देलकै नून पर के खिया देलकै मौगी के गुलाम रहत एनाहिते हैत मौगी के गुलाम रहत एनाहिते हैत हाँ। अहाँ सबके देखला पर अहाँ सबके देखला पर हमरो मौगी बिगड़ि गेलै हमरो घर उजड़ि गेलै बुझलियै ने ये हमर मौगी खुदे भोरे भोरे चलि गेलै बुझलियै आब जेबै केकरा सम्हारतै चल चुपचाप हैं? अहाँ सब घरे, तऽ बिगाड़ नहि तऽ देने छी तू घर के हैं? उड़ि नहि जायत। सुनू ने एकरा घरे लऽ जाइ छियै घरे लऽ जाइ घर के छी। बंद कऽ देबा कहबै छोड़ा के डेमो बना एकटा चाची बताबू तखन एकरा डेमो इलाज दही हेतै। एकरा देखब, सबके अहाँके आइ काल्हि नहि मौगी दिअ, सबके ना? चल ना घरे। चल, हमरा ये। डर भर नहि हँ, होइए। तऽ घर केना आइ काल्हि डर मौगी- हेतौ? अहाँ पूरा समाज के पैसा लेबै, एहन अच्छा। मुखचुतरा समाज के। मुखचुतरा के घर वाला हैत अहाँके ससुर हैत अहाँके बाप हैत अहाँके मौसा हैत तोहर हाँ। देख तू ने बाजैया देख लिअ फेर बाद में नहि कहब से इज्जत मारब एकरा की करबो? मारब, देखै छियै? मारब, चप्पल देखै देखै छियै, छियै? चप्पल कम देखै रखबै। छियै? मारब। देखै छियै? ठीक छै ने? रहि देबो अखने। ज्यादा एहन पंचायती करै लेल तो। अखन हम सीधा जेहने राज मौसा छै। मौसी जेहने माँ बाप हाँ, संस्कार मौसा देतै मौसी सएह ने अपन करतै बड़ नीक माय बाप। जेहने कहै छै, संस्कार रहतै तेहने ने हेतै बुझलियै पंचायती करै लेल पंचायती। चाची ई सब घर के ए, चाची चाची करै छौ बेसी एतऽ। ए चाची लगतै अहाँ जकाँ नहि दोसर के मनसा सब अहाँ तू की कहू दोसर के माय बाप के कभी तोरा के छोड़ देतो रा छोड़ करबै? देतो ओ छोड़ देलियो ना त मुंह का जी घीच ले दियो केना जनै छै तऽ की सीधा कहै जी छै से घीच कहू ले के पहिले। छोड़ो नहीं लगबतियो आब तऽ कपार में सटि गेल छै से छोड़ू। कहू पहिले की पार में मौगी सटि मेरे गेल छै जहन हमर अपने मौगी अपना लगाम में नहीं है त हम दोसर मौगी के की लगाम में ना करबै दोसर के बुझलियै नहि ने कहू चलि जाउ घर चुपचाप लेकिन ई सब कब एकर तक इलाज चलतै हम कर हमर बैग दिअ ला हमर बैग हमर ये हमर बैग दिअ आइ किया ना काल्हि तो तोरा आइ जे काल्हि लिखल छौ से कथी हम लिखल छौ तोरा अपना ही पूरा गाँव के बजा हाँ, के तोरा जे लिखल बजा छौ के से तोरा हेतौ। पूरा गाँव के बजा के हमरा बजा के लइए तोरा लइए लइए थूक देलियौ। राज में नहीं बसै तोरा छियै। लइए लइए हमरा समाज तऽ में बसबो थूक नहि देलियौ करब। तब, ठीक छै ना? तू केना थूक देबही? हाँ, हम थूक केना थूक देबै। देबही? 10 गोरा से बढ़ि कऽ तू नहि हाँ। भऽ जेबही गाँव में, बुझलिही ना? नहि आइ काल्हि के दोसर कनिया सब समाज बुझै छै तेहन कि लोक छै। हमरे सब पूरा संसार चलै छै गांव चलै छै अरे और एकटा एकरा पत्तो नहि हिलै छै एकरा सब झगड़ा करै छै, एनाही सब सुनते अपने घर वाला जगह पूछै छी देखियौ खेत में जा कऽ पेड़ धोइ के फेंक देतो ना तैयो नहीं हाँ, हेतौ। किएक ना? किएक ना? तोरा कहै ओ छौ नहीं हेतौ। तू खाली रिक्शा को कान देला तऽ तोरा रिक्शा नहि को कान कहलको। निकलि गेलही तऽ तोरा कुछ नहि कहलको। हाँ। तऽ आइ ओकरो इलाज लिखल छै चल ने पहिले ए चाची देखू दोसर के बात में उड़ै छै एहन करू उड़ै। बुझलिही देखू जे ओकरो एहन करू दिमाग हमरे ठंडा मौगी जकाँ ने कऽ छोड़ दियौ देबै नैहर में बुझलिही? छोड़ दियौ तखने हिनका सबके भक्ति सिद्ध हेतै हाँ, तोरी कहला पर छोड़ देतो। तू ही हमरा पर अगर अरे अरे मौगी- ना। अरे वएह भेलै नैहर में। बिगाड़ने छै सबटा हाँ, कर देने जे तोहर माय तोरा बिगाड़ने छौ, तू अपना बेटी के बिगाड़ने छी। घास दवा बढ़िया घास से से ओना खाइ तऽ छियौ। शौक लगले रहै छै, ये, कहलियौ हाँ, तऽ। शौक आ लागल। ई सब ई मनसा मौगी अहाँ करे रहलै। तऽ के छियौ तोहर जमाए छियौ, तोहर ये सार बात छियौ, किया तोहर बढ़ला तोहर जमाए छियौ, छियौ, तोहर सार तोहर छियौ। मौसा एहने बात छियौ। बाजै छी। तोहर बाप तोहर छियौ, मौसा तोहर छियौ, बाप तोहर छियौ, मौसा तोहर नाना छियौ, छियौ, तोहर तोहर दादा बाप छियौ। छियौ, तें तोहर एलो पंचायती करे के लेल, ए, सब पंचायती करे के लेल। पक्ष लेती। हमर किया अहाँ निकले अरे सीधा वाला करबी ना ठीक लाठी है लगा। कोनो लाठी हमरा नहि देखाबियौ, नहि तऽ ई लाठी सीधा हुड़ि देबौ। हमरा हुड़बी चल ना घर चल ना। ओ शीशा लगले रहै, हाथ के तोड़ काली कऽ लाज सीधा अहीं के चढ़ा चढ़ाओ देबौ। काली लाज अहीं के ठीक छै चढ़ाओ ना? हमरा नहि ककरो डर पड़ैए। चल हम घर पर जाइ छी। अच्छा, एहन करू ये चाची ये चाची ये रुकू।